ये केहन लागल स्वीटी बा? बहुत नीक लागल। आई कहली सब कचरे से केने छियै? हाँ हाँ, तालीम लऽ कऽ जे आयल रहियै तऽ जते कचरा रहै ने सबके माल बनेलियै, कंपोस्ट माल आ माटी ने मिला मिला कऽ जम्मे गमला देखियौ ने फुटलावा डोल सब, ओहिमे धनिया होइ है, तरकारियो फरै है, फलो फूल है, एहि सब में ई कचरा के कमाल है। आ वो कथी कहे नीड्स सॉलिड हेल्थ परियोजना कहै है, तकर देन है। नहीं हम 2 दिन के तालीम लीती आ नहीं हमरा एते बुद्धि होइत। देखियौ ना कते चम चम करै है। बहुत आनंद अबै सब देखै छियै तऽ। हाँ, आ रोगो बला सब हटि गेलै, छौरी के मन ठीक भऽ गेलै। ई बात है, दुनू प्राणी में बड़ खुश रहैत होइ है। कुछो नहीं। आइए। हाँ। अहाँके कोठा पर पहिले गमला आर नहीं रहै छला, बहुते गमला भऽ गेल हबे। से है बुझिया, जते गमला सब देखै छियै ना, फुटलहबा फुटलहबा डोल बाल्टीन जते सब रहै है, सब में जे है से माटी धऽ कऽ आ कंपोस्ट माल बुझै छियै? हाँ हाँ, कनि कनि बुझै छियै। कनि कनि कथी बुझबै? अहाँके पुतौआ तऽ हमरा बाते नहि मानलक। कचरा सब नहीं होइया घर के? कचरा हाँ। हाँ, ओकरे जे है से हम बनेने छियै माल, आ उहे सब प्रयोग केने छियै तऽ फूल फुलायल है। गै माय गै, एते कचरे से केने छियै? हाँ, वो नीड से हेल्थ कथी कहै तै वाला में जे तालीम लेने रहियै वही से सीखल। ये यहाँ तऽ बड़ा नीक काम केने छियै। हमहूँ जाइ छी अपन करिकिया पुतौह के समझाबै लए, उ तऽ समझबे न करैत रहै कुछो। समझा आ देखियौ घरे के कचरा से कते चिकन फूल के तरकारी फरकारी, देखै छियै बाल्टी में कते चिकन धनिया फल लागल। ये हाँ, ये हमहूँ जाइ छी अपना पुतौह के कहै लए। जा जाओ जाओ कहू। आ सर सफाई जे देखै छियै एको गो माछी कैला सौंसे लगतै, बुझलियै? हाँ सही बात तू कहला। जहिया से तू तालीम कऽ के लिह तहिया से ने बेटी बीमार भेलै, ने तू भेली, ने हम भेलियै, आ ने घर में एकोटा कचरा रहलै। बस भऽ गेलै, अपना सब इहे काम करू। अच्छा ठीक है, चलू। होते पानि पटा, बाधो में पटा देबै, चलू ताले। हाँ नहीं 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 नहीं, वही मैंने झोरा लऽ कऽ हम छी, झोरा में धरा। बाप रे बाप, प्लास्टिक के हम बहिष्कार करै छी। लऽ जाइ छी सामान प्लास्टिक में आ जहि तहि पन्नी उधियाइत रहैया, गलबो नहि करी। ताहि दुआरे ई झोरा आब सबके दियौ, आ अहूँ केकरो नहि दी, बुझलियै? ऐसा देखै छियै समाज अपना सबके कते गंदगी फैलै है। हाँ लो जाइ छी। ठीक है। कचरा घर में। मम्मी गए। हाँ बोल रहे हैं। कोई दिया गया कथी भेलियो? कथी? देख तोरा हम समझाबै छियौ, उ कचरा ओना के नहीं फेंक, बुझलिही? दूगो डोला सूखा एकटा में राख आ गिलका एकटा में राख। कोई नहीं माई गइया गई गई इहा कचरा सब हॉल बना के कलकतिया वाली। बाप रे बाप, अपना छत पर कते चीज उपजा लेने, फूल धनिया तोरी कते चीज उपजैनी। हाँ ये माई, कलकतिया वाली काकी कहैत रहली मगर हम बात नहीं बुझलियै। आ हे देखैत रही छी काकी के छत पर मारे कोरैत सब्जी सब उपजैने है बुझाय। हाँ तऽ उहे मन से हे उपजैने। हाँ ये माई, कलकतिया वाली काकी के देखैत रहै छी छत पर पानी उनी पटबै। हाँ उहे तरकारी आर में पानी पटबैत रहै है। हाँ होते ये माई, आब हमहूँ अलगे अलगे राखबै कचरा के। प्लास्टिक से मेरा आराम से फेर एक नीचे में कचरा लगब छी। हां ए गाड़ी आबि गेलै कचरा के, जल्दी जल्दी बाहर निकालू कचरा। बौआ दुनू अलग अलग के धऽ देलियै। एहि दुआरे धऽ देलियै बौआ, अहूँ सबके तऽ कचरा अलग अलग कऽ के राखऽ पड़ैत होत ना। आ यदि एकेटा में शीशा सब धऽ दितियै, कहीं हाथ दितियै हाथ कटा जाय, आइ कोनो सुइया भोका जितै, ताहि दुआरे एकरा अलग से धऽ देलियै। अहाँ सबके कचरा छुटियाबऽ में ना इजी होत। अहाँ जकाँ जे सब कोइ के बात बनि जाउ, हमरा सबके परेशानिए नहि होतै। हाँ तऽ कैला ने सब आब ओहिना करऽ पड़तै ना। हैं बहुते बहुते धन्यवाद आंटी। चलू अहूँके धन्यवाद। कह ना की बात है आब? हाँ काकी, अहाँ अपन छत पर बहुते फूल सब तरकारी सब छी रोपने, कोन खाद देने छियै? खाद कतौ दियै? अपने घर के कचरा के कंपोस्ट माल बना के माटि में मिला के पुनः रीयूज कैलियै, बुझलियै? अपने घर के कचरा अपने घर में प्रयोग केलियै तऽ निमन से तरकारी फड़ैया, फूल फुलाइया, देख सुना में सेहो बढ़िया है। आ वएह देख देख के सबके लोभो लगै है। काकी ओतऽ छी अहाँ के घर गेल छली हम ए कनिया रोकि लेलकै या आ ओहे फूल त कहै है तरकारी त देखली हम तरकारी सब कते नीक उपजौनी भेल है आ फरलो है आ फूल सब जे फुलायल है कहै नहीं है छोट आदमी के कहै ने जे उम्र देख के छोट नंबर नहीं बुद्धि देख के छोट नंबर कहत है सही में तो बड़का छा जहिना आइडिया देला हम तालीम ले ली तहिना हम अपना घर में प्रयोग कयने छी आ देख के कनिया भरिया सब कहै कनिका कहि दहो अहाँ नहि कयने छी अभी तक देखियो घर में जते कचरा गंदा जे फेंके वाला रहे है ना दूटा डिब्बा लियो एकटा में सूखल का कचरा एकटा में गिल का कचरा हाँ। दुनू के अलग अलग जमा करू ओकरा कंपोस्ट मोल बना के जे उपजौनी के लागि जे माटी रखने रहे छी ना ओइ में मिक्स क दियो हां तब देखियो कते नीक उपजौनी होते तरकारी रोपब कि फल रोपब कि फूल रोपब एते नीक होते खाद खाद के जरूरते नहीं कोनो खाद नहीं दिया पड़ै है हाँ। कंपोस्ट माल द दह देख पत्ता फल फूल यो यो बाबा आ नहीं बुझली त नीट संस्था में जाकर तालीम ललू 2 दिन के तालीम है नीट सॉलिड हेल्थ परियोजना बुझलिए हमहु लेने छियै अपना सीखू आ सब के सिखाओ सब पूरा गांव शहर टोला के कचरा मुक्त बनाओ बुझलिए हां रोग बिलाई के भगा हां चलो लो कन्या जाय छी काकी आब यहाँ के बेटी हरिया गेल नजर नहीं लगाबा हमरा बेटी पर हां काकी आब अहाँ सर सफाई में रहै छी ने तै दुआरे अहाँ बेटी के कोनो रोग बलाई नहीं लगैया हां अहाँ रहै छी कि नहीं रहै छी हां आब हमहूँ सर सफाई करे लगलियै वास्तव में सर सफाई कैला से नीक होय आब हमहूँ नहीं फोहर राखै छी घर में आ बेटी त ठीक है ना हां आब हमरो बेटी के कोनो रोग बलाई नहीं लगै है मैडम नहीं ठीक बात सब सिखैलकै या काकी ए हां कहू ना नमस्ते नमस्ते सब रहते बैसल छियै हां बैठू ना एहि ठाम चला घुसा के घुसा नहीं एकटा चीज सोचलियै त अहाँ सब लइलियै कनि सलाह कर हां कह ना अब कहलियै सब गोरा त अपन घर के कचरा व्यवस्थित केली घर के सर सफाई केली हां मैडम हम सब करै छियै त रोड के करते हैं रोड में जे कचरा सब देखै छियै ओइसे वातावरण दूषित होई है ओकर जिम्मेवारी केकरा एगो बात कहू मैडम कहू ना कहली कथी जे जे रोड पर लोग घिना देने है से घिनाइए देल नहीं त लोग कथी हमरे अहाँ के समाज कहने है ना त सब गोरे समाज के आदमी हम सब गोरे मिल के चलू रोडो बाट के सर सफाई करै छी हम वहे बात कहल अहाँ सब ला आयल छली वहे सलाह लियला कि जते गोरा छी टोल पड़ोसा के जते सब गोरा मिलकर सर सफाई अभियान करू हाँ कि दोसरों को यदि जे नहीं करे है जे नहीं करे है ओकरो सबके देख के लाज होय आ उहो काल के दिन से करे आ रोड में गंदा नहीं फेंके कचरा नहीं फेंके सब घरे में व्यवस्थित कर ले सही बात कनिया चला से सब अपने सब मिल के जे है से सर सफाई में लगै छी सब काम करे नमस्कार की वीडियो देखलिए जनचेतना मूलक वीडियो आय केहन लागल आ नीके लागल से बात नहीं है अहाँ ई जे बात बुझल ये से चीज अपना अपना घर के कचरा अपने घर में व्यवस्थित करू टोल समाज गांव शहर सबके सर सफाई करू आ रोग बलाई सब बच आ जे कचरा अहाँ सब जे गंदा रहे है ओकरा अलग अलग बर्तन में दो कंपोस्ट माल बना के अपना जे बाड़ी झाड़ी है बगान है सब में प्रयोग करू ओकर सदुपयोग करू हमरा बुझाय सब गोरा बात बुझ गेली आ यदि कनिको कनिको जे कंफ्यूजन है अहाँ सबके नीट सॉलिड हेल्थ परियोजना के बारे में तो जाकर अहाँ सब फेसबुक पेज पर देख सकै छी नेट संस्था के फेसबुक पेज सेहो है तो जाकर फॉलो कर लेब ताहिके बाद यूट्यूब चैनल सेहो है नीट संस्था के तो जाके सब्सक्राइब करके ओहिमे वीडियो देख कऽ अपन अपन कचरा केना अपना घर में व्यवस्थित करऽ के है से अहाँ सब सदुपयोग करब उपयोग करब और जानकारी लऽ लेब। नमस्कार।